आ गाड़ी में गुंडा उसन के राख देने छै त उठा के लगा दे छै नै बैठ के एकदम ढिकार मारै छै। ए एक टुक सुपारी नेने जाओ। बाप रे बाप, आइ तते सुंदर खाना बनेने रहिए, बाप रे बाप, हाँ सुतिए देलिए, खाए में लगे छलै नी। एहन खाना जे हमरा 10-15 दिन है ते बाप रे बाप हाथी समान भए जेबो। हां हाथी समान भए के बैठल रहू घर में, जाओ जल्दी लगा दियो त मुंह ताकै छै देखियो त भैंस सब। लन ननिया ने एक टुक सुपारी ननियो ना आबै छै, अहाँ जाओ पहिले लगा दी त खा लै छै, बैठल रहै छै, ढिकार मारैत रहै छै। गाय माल सबके कोनो चिंते नहि लागै छै, ध्याने नहि छै कखनी की देबे पड़तै। एहि दुआरे हम भैंस लेलियै, हरदम हमरे रे काम करे ले कहैत रहै छी। देखो ओ आ खा के तहन सुति रह। रामलाल भैया हो। हाँ केना छै हाल खबर? ठीक छै। की भेलो रे? अब कहलिए दीपावली के बिहान भने त माछ मौस के चलन है त बुझते छ। कोन चलन छै रे? दीपावलियो दिना कहूँ माछ मौस के चलन। दीपावली के बिहान भने ए बिहान भर जुतिया नहीं आवे अपन के। हां त बैठ नहीं है ना। खसी केना छ? बड़ी नीक छै। कोन कहि नहीं अखनी दुइयो दांत ना भेलै। दांत देखै छ ए देत गेल छ, दू दांत भ गेल छ। अरे पूछा दे हमरा कनिया से। ए खसी अपन अथी दतल छै। कनिया ते खसी बकरी की करै छै? खसी अपन दतल छ। नहीं अखनी अखनी कते दांत? अखन के दांत देखले देत गेल है। कथि भेलै से? कथि भेलै? हे बैठ बेचबै खसी मोल ले लेली। ए नहीं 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 बेचबै हम अखनी खसी। बेचू न लापरो छोटे छै हमर खसी सब, नहीं बेचब हम अखनी खसी सब। हम पूछे छै एकटा बात कहत है, दीपावली त्योहार आर में कहूं एते माछ मांस लोग खेलके। ओ भैया नहीं बुझे छै, हम सब खाय पिए वाला आदमी जे नहीं खेबे पीबे तो एनर्जी नहीं आबे दे देह में की कम से कम खसी के हड्डी जे 2-4 दिन बने चिबे दांत सब सबाइत रहे छै। बाते नहीं बुझे छै। घर घर के जाओ अहाँ सब गांव में टोल में खोज लियो, हम नहीं बेचब अखनी खसी। बेच न लिया पावन ले पैसा दे से भाई दे। नहीं बेचबे अखन, छोटे छोट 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 खसी बेच के हम कथि करबै? भैया अते खसी पैस के बकरी राम कथि कर जाइए? कथि करे पैस के? हम देखै आराम कर लियो एकटा। ए खसी के बकरी के बारे में हमरा कुछो नहीं बुझल छो। ई एकटा कहाँ दना बैंक में खाता खोलेने छै बुझली। हां इंश्योरेंस इंश्योरेंस की इंश्योरेंस? हां इंश्योरेंस कथि कहै छियै? इंश्योरेंस कहै छै। हां इंश्योरेंस। ए इंश्योरेंस खोले। हां धिया पुता त छै से से पढ़ै छै बाजार में, बाजार देलियो अपना छोड़ा सको। ए बाजार में पढ़ै छै। बढ़िया बात। आ समय में खसी बकरी बेच के हमर त बुझले छी कते कमाइ छै। हां कनिया हमर सब पैसा दै छै। वएह त कहली ऐसे नीक भौजी के बकरी फार्म एकटा खोलि ने दह। फार्मे छै की 15टा छै ना फार्म से की कम जे अखनी? नहीं देखिए नया कनी नहीं नीक लगे ना, फार्म खोल त कनी स्टैंडर्ड जका 10 और ठेबला बा। ना पालबे। लेकिन हे एते माछ मांस खाना ठीक बात नहीं छै। खाय वाला खेतै ना, तू नहीं खाय छ त की मतलब खाय वाला खेतै? अकर मतलब तू कंजर छ त सब कंजरे भ जतै। ए जो तोरा के तोरा लफुआर से हम नहीं सकै छै। जो कथि के कंजर छी हमरा सब? नहीं अहाँ के एना को भौजी भैया अहाँ के दिया हफ्ता में एको दिन माछ मछली के झूठ नै कहू त जहिया है त खेबे करै छी। अब 2 महीना में एक दिन खाइ छी, हम लोग के 2 दिन पर 4 दिन पर चाही। हां त खाओ, हम नहीं बेचब अपना खसी। जो ए बेचला ना भैया? नहीं बेचबै हम। अहाँ के 2 किलो मांस ने या बेच लियो ने। नहीं नहीं खेबै हम, नहीं बेचबै हम अपना खसी के मांस नहीं। 2 किलो मांस लाब त घर में भैया। अरे कते मांस खाइ छी से त तोरा के देह के जो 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 जो। चलो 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 नहीं बेचब चलो से एते बेकार लफुआ से कहां कता से चलि आबै जे लफुआ से काम धंधा नहीं जे हल्ला उठेने छै। खसी ओते नहीं खसी देबे नहीं केलकै, मस्त मजा आबि खसी के मजा। बड़ी जुआल जुआल खसी छै ने, बड़ जुआल खसी। एक एकटा खसी 30-30 किलो 35-35 किलो के बड़ी मजा आती है। देबे नहीं केलकै, अब कथि करबै? चलू अपन गाँव। ठीक है चलू देखै चलू। खसी त बड नीक 30-30 किलो 40 किलो खसी छै। हमरो त आँखे नजरे नै हटि रहल छै। एना करू न, आइ के राति में जब रामलाल भैया अपनो के उचंगा कहिए देलकै, लफुआ कहिए देलकै। हां आइ रामलाल भैया ससुरारि जाय वाला। हां हां भौजी रहते घर में असगरे। आइ राति में बाय गॉड, उ खसी के जे मोस लगत खाय ले, अति हगो नीक बा लगत। ओकर खस्सी खाए लागता है। ई मौका केना छोड़ दिए, आइए रात के खस्सी ओकर उठा लिए पड़तै। भाई है अपन के प्लान बना बुझलियै? चलू अपन और के ऐसा भैया तऽ नहीं रहते राहुल भाई, ससुराल में रहते। अपन और के ठक 9 बजे रात के अपन और के एकटा मीटिंग अही जे भेटबै। ठीके छै। चिड़िया सर में। मीटिंग एतऽ करबै। आ राति के- 11 बजे से 12 बजे के बीच में उठबे पड़तै। खस्सी ताप कर देके पैसा देली तऽ नहीं देलकै, सोझ उंगली से नहीं घीटे। लफुआ कहिए देलकै। आ लफुआ चोर कहिए संगा कहिए देलकै। आप ओकर तो- खसिए कीन चोरा लेबै, राति के चोरा लै छियै चलू। 11 बजे के भाई बाद। रात में 12 बजे खसी जेना के पारे जेना पड़े। तेना के पार। चलू। चलू, खूब मौज करबै। ए रात का जाग बड़ा का सुता, माल जाल बकरी छकरी जे बुझलियै। एते हम सब देख लेबै अहाँ। आ नहि हेतै तऽ सनिया माय के आबे कहबै सुति रहै लए भरि राति। ए किया कहबै, छौन सब छै ने, भात हम सुति रहबै। लो। आ सुनू ने, मायके कथी कहबै कि हमरा बहिनके जे छै ने 3-4 दिन के लेल पठा देतै एते ने। आ जर जवान छोड़ी छै, ओ आबऽ देतौ? कथी हेतै तऽ? कहते भिना जुए पूछ ले लेते, आबऽ देतौ? ए बा, भिना जू फुसला तऽ कहबै ने दीदी कहलकै। आ तऽ हम कहबो, लेकिन आबऽ दो, आबऽ नहि आबऽ दो। हेतै, अहाँ कहू ने, किया नहि आबऽ देतै? लिअ, नीक छै, जाइए अहाँ। भाई जे है ने अपना चोर चुका कहि के आदते बिसारि देबै रामलाल के। ई जे बाप से बड़ भेंट कर बकर देबै आइ। बकर बकर जे कहै छै ने, आइ सुनू है, हम रहब, हम जाके घरमे चेक करब कतऽ है, के जगल है, के सुतल है, बुझलियै ने? आ अहाँ कथी करब, हम अहाँके इशारा देब तऽ अहाँ खसी खोलब आ लऽ कऽ अहाँ निकलब, अहाँके पछाड़ि पछाड़ि हमहूँ निकलि के निकलि जेबै, हेतै ने? हेतै। आँय? हेतै हेतै। खसी तऽ 4-5 टा छै, कोन सबसँ बड़का जे हेतै बड़का सएह? हँ, बड़का हँ, बड़का। सबसँ बड़का जे हेतै सएह निकालऽ पड़तै। हँ, वएह वाला बड़का वाला खसी जे सएह निकालबै आब। ठीके छै। हाँ, हागर तक हागर। धस बाप रे, मच्छरदानियो, ई मच्छर कते काटै छै, मच्छरदानियो जे छै फाटि गेल छै। सुतल छै बुझाय। खसी हम देखै छी कतऽ छै। हम ढुकै छी घरमे, अहाँ पर। मुन छै लऽ कऽ चल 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 चल। अब रात के खूब मच्छर काटलकै या। मारियो, ई ढोका तऽ हम लगा के सुतने छलै, केना खुलि गेलै? हवा सब नहि हेतै, राति के खुलि गेल हेतै। कहै छियै कामो कम नहि छै, असगरे कते काम करबै असगर? कि रातमे चोर सब तऽ नहि आयल छलै? ढोका देखै छियै खुलल। पैसा कौड़ी हम तकबै कनि छै कि भए गेलै। पैसा कौड़ी तऽ सब हइए हत। ये खस्सी हमर कोने चलि गेलै? खस्सी तऽ एने बांधने रहियै आ डोरी तऽ एने लागल छै, खस्सी तऽ नहि छै गे। हमर खस्सी के लए गेलै गे? कोन चोरवा लकवा वाला सब, ई मुड़ मचलवा सब हमर खस्सी चोरा गेलै गे? कतऽ छै हमर खस्सी गे? कम ने धिया पुता लका, कम ने दुलार से हम पालने छलियै खस्सी के गे। हमर खस्सी कतऽ नहि है हमर खस्सी गे? जे हमर खस्सी खेतै रे मौसा, ओकर मुँह में पिलुआ पड़ि जा, पिलुआ। खसी के।